मधुआ कैसे कोई देख नहीं लिया हम तो की कहते कि यह गांव में आबि के अपना सासे पर डोरा डाले है, डरो लगे है। मान आइ तऽ यहाँ छियै। इंतजार पहले से कर रहल छी। अहाँके कहली छल कि अहाँके बेटी अखन घरे में है, हम बाहरा जाइ छी, तब लेट कहाँ कऽ देलियै? लेट भऽ जाइ छै, आब देखैत उखैत आबे पड़ै छै ने कि कोनो देख नहि लेबै की। एहि टाइम में कोई देखे है? आइ तक देखल के है? अङ्गनामे हमरा मन होइत रहैए अहाँसँ गप सड़का करैके, लेकिन की करू, नहीं नहीं, अगना बेटी में रहै भूलो छियै से हमर देख छियै अहाँ कनि कनि केओ मटकी दै छै तऽ हम इधर खाय लगै छियै, चाहे कुछ करे लगै छियै, तऽ वहाँ न डर होइत रहै छै कि कहीं डर हमर होबे बेटी बुझि नहि जाय। बहुत बड़का बात भऽ जेतै, लेकिन डरे के कोई बात नहीं। जब अहाँ हमरा पसन्द छी तऽ हमरा दूसरा से की लेना? वएह ने। हमरा सोचल एक दू बेर हमर बेटी कहबो केलकै कि माय आब हम चलि जेबै, तऽ हम कहलियै कि बेटी जब हमर जेतै तऽ पाछा पाछा तऽ अहूँ ने चलि जेबै, तऽ हम केना रहबै? हम ओहिमे इनकार देबै, हम कहबै अभी जेबे नहि करब, हियाँ रह, इएह बहनमे मिलतो जुलतो। कोनो दिक्कत नहि छै, जब हम अहाँ राजी छियै तऽ आबऽवला समयमे एकदम से की करबै, ढिंढोरे पीटे देबै। कोई बात नहीं। की कोई बात नहीं। ये अहाँके बेटी से ज्यादा हम अहाँ से प्रेम करै छी, अहाँ खातिर हम कुछ कऽ सकै छी। ओ तऽ हमरा बुझल छै कि हमरा बेटी से अहाँ एको पाइ प्रेम नहि करै छी की। की कहू एखन हम? कहू। कहैके तऽ बहुते कुछ कह मन। बड़ा मुश्किल से टाइम निकाल के तब छी। देखियौ, एकेटा अंगनामे हम दुनू रहै अरे छियै, तऽ ओकरा काम अधिकार दामाद साउस दुनू रहै छियै, लेकिन बेटाके समय नहि भेटै छै। हमर हमर बेटी जे छै ने, अङ्गनो घर ककरो नहि जाइ छै। कहीं जो और ओतबा देरमे अगर भेंट कऽ एहन लेतियै। दिमाग लगैती कि जेना अहाँके बेटी कतौ और चलि लेकिन जैतै कहलियै तऽ कते अच्छा ई सब रहितै। कते दिन एना चलतै? कते किछु ने किछु निदान तऽ करऽ पड़तै ने। करबै, निदान करबै, लेकिन अखन चलऽ दियौ एनाहिते। आब एकाएक आब गाँवो समाज है अहाँके। हँ। आँय, से हमर गाँव तऽ समा हमर गाँव समाज तऽ नहि है, लेकिन हम एहन बना के अभी रखै लए चाहै छियै कि कोइ बुझै नहि, आ जे होतै आगे बात देखल जेतै। हूँ, आगाँ के तऽ आगाँ सोचल जेतै, लेकिन सोचऽ तऽ पड़तै। सोचे पड़तै। की हूँ कियाकि अहाँ बिना हम नहि रह सकै छी, हमरा बिना अहाँ नहि रह सकै छी की। हमरा तऽ घर पर जे रहै छै अहाँके ओतऽ एहन नहि भऽ सकै छै कि यदि हमर बेटी कहतै कि जे हम चलि जेबौ अपना सासुर, तऽ अहाँ कहबै कि मायोके लेके चल। नहि, एना भऽ सकै लेकिन नीक नहि लगतै। ओतऽ भेंट नहि कऽ हँ सकै छी हम। भेंट नहि बुझै करबै आ छी। बहुत रंगके बात लेकिन भऽ जनै छी सकै। अहाँके नहि देखै छी तऽ हमरा ने चैन नहि भेटैत रहैए। आ हमरा हमरा खुद नहि नीक मन तऽ करै रातिके अहाँके बेटी लगसँ उठिके अहाँ लग चलि जाउ, लेकिन हमरो की एना करू, होइत रहैए। कहीं बुझि गेलै तऽ बहुत बड़का बवाल भऽ सकै। से तऽ ठीके कहलियै। लेकिन आइ कोशिश करब हम कि रातिमे आबैके, बुझलियै? तऽ अयबे करब। हँ, एहि रूममे अहाँ जे सुतै छियै तऽ ओकरा ओन्नी सुता देबै। आइ एकटा हम से दूरा पर सुतब, दूरा पर वाला कोठली अति उत्तम, कोइ नहि बुझतै। बुझबे नहि हँ करतै। आ छौड़ीके कहि देबै, जाइ छी ऑर्केस्ट्रा देखे। आइ संजोग से ऑर्केस्ट्रो है नहि? हँ, झूठो ऑर्केस्ट्रा बहाना देखे की जाय? आ नहि अहाँके हम अपने ऑर्केस्ट्रा देखायब। आ सुनू, ऑर्केस्ट्रा से एगो भरपूर आओर मजा आइडिया देब। नहि तऽ हमही ओकरा ऑर्केस्ट्रा देखै लए पठा देबै, हम चलि आयब घरे, से नहि होतै? इहो भऽ सकै छै। वएह आइडिया ठीक ठीक रहतै। छै, तऽ शाममे भेटै छी फुर्सतमे की। ठीक है, अहाँ पहिले जाउ घर, हम बादमे आबै छी। ठीक है? चारू दूल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दूल्हा में बड़का की करै छै? कमाल। आँय? मेहमान कहाँ गेलखुन? गे अभी स्वर निकालि कऽ कतऽ चलि जाइ छथिन, हम की जाना गली। जानिते तऽ छी, एक बेर हम बजै छियै तऽ केना हमरा से लड़ऽ लागै छै, गारि बात दिअ लागै। गे, तऽ नाश्ता पानी करै छै कि नहि? चाय देलियै बना कऽ। तोरा नहि कहलियै तखनी, मैं पी लेते जइहे, तऽ तोहो निकलि गेली। हमरा ओहो एकटा निकलि काज गेलै। छलैए, ताहि दुआरे चलि गेल छलियै। अच्छा, कहलियै कि जे तू चल, नाश्ता बना देलू, खा लीहे। पता आबे नहि दही कतऽ ने मेहमानके, तऽ सब आदमी साथे साथे करब। की? सब आदमी फेर उ केना आब घरमे मेहमान पहिले नाश्ता पानी नहि करथिन आ हम तू कऽ लेबै तऽ केहन लगतै? या चलि अयबै। की बात चलि रहल है? जेबै कतऽ? घूमै लए गेल रहियै, चौक चौराहा कनि चलि जाइ छियै। हम नहि लगै भिनसरके मन तऽ खाना बनि गेलै? कम से कम हँ, मानि कऽ नाश्ता चलू। बनेने छी। की कहै छी अहाँ? हम कथी कहब, मैं खोजैत रहैया जे कतऽ चलि जाइ छी, नहि चलि छी, गोसाइत रहै छै। हँ, तऽ आबि गेलियै ने, घूमै गेल रहियै। ओ कहली कि नाश्ता आर बनल छै तऽ खा पी लिअ ने, भरि दिन घुमबे करबै से कहू। यो अहाँ की घर नहि छी, सासुरमे छी। हमरा पता है, आ ज्यादा हमरा टेंशन नहि आगे दिअ, तऽ बुझलियै ने? घूमऽ फिरऽ दही ने। सदर खान घरेमे घुसल रहथिन तऽ फेर मोन ने उबियाइत रहतै की ने? तऽ सासू जी, कनि तोहो खाना मन निकालू ने। बढ़ेने छी जे मन बढ़ेने छी। एहिमे मन बढ़ेने वाला की बात? आ भी जमा छियै यहाँके तऽ हम घुमबै फिरबै नहि तऽ की करियै? हरदम घरमे केना अहाँ रहियै? घुमै छी जेनाकि गाँव के बेटा रहियै। धी जमाई के काम रहै छै जे घर में रहना आ हीरो है ना। ये हम तऽ तेहन अपन गाँव तेहन ई गाँव बुझै छियै। की ओ सासु समय रहै जे धी दमाद घरे में रहै 2-2 महीना आ केकरो पतो नहि चलै। वएह ने आब ओ समय रहलै नहि काहे ने जाइत दारू भट्ठी पर जाके अथी तारी भट्ठी पर जाके तारी ना से तऽ नेमान खाली दारू कहियो नहि तारी पियै दारू छथिन। पियत हमरा आँय? ओ नेमान झगड़ा किया करै छी नहि अहें कहियो हम कहियो तारी दारू पी लियै हन से तऽ बताउ नहि तऽ। देखलियै आ ई हरदम हमरा जे डांटे दबाड़ैत रहै घर में नहीं रह सकै छै यौ। एगो बात कहू, राति के अहाँके नींद लागैत रहैया, दिन होइ छै तऽ अहाँ गायब रहै छियै। कम से हँ, कम हमरा लोक जब घर में रहै छै सुतैके- दुनू प्राणी नीक बेजाय बतियाइ छै, आगे के की केना अथी हेतै से लोक सोचै छै चुपू अपना ने जिंदगी नेमान। लए। हम शांत छी, हम देखै छियै गोसाइ छियै, लेकिन ई हरदम हमरा टेंशन दैत रहै, किया हरदम टेंशन दै छै सनी अब हम कहाँ जो ने नेमान के नाश्ता उस्ता करबही ने निकालू ने अपने। ई तऽ हरदम गोसाइले रहे, बर्तन आर मजाक ले झगड़ा नहीं कर। चलू नेमान, हम ही निकाल के दै छी। चल चल जाओ कनी बर्तन मजि दियौ। हँ हँ, हम जाइ छियै बर्तन मांजै लए। जाइ छियै कखन एथिन, हमरा तऽ कुछ नहि फुराइ है। हँ, मतलब हम अहाँ घरे पे जाइ छलियै, एना कऽ आओर कऽ लै छियै तब अहाँ जाइ छियै। जा की ई मतलब हम और नहि केने चिन्हबै? छी, हम साड़ी केना कऽ पकड़ने छियै मतलब तऽ हम और नहि केने चिन्हबै? छियै। जा 10 वर्ष हो गेलै पाइ के। गाम में हमरा क्या नहि चिन्हते से पहिले कहत तऽ एहन बात अहाँके जे ई भेषे बाजै भूषा में छथिन। हम हमरा नहि चिन्है आबै छलै। हम कहलियै, बाप रे, ई के है के अंगूरी जी के है, ई तऽ गौर से एना ना- लोल पर हाथ देबै कोन बात भेलै? एहि दुआरे अहाँ चिन्है छली गौर से। जे अच्छा। टाइम पैसा ले लए गेलियै हँ। ओहि टाइम ई वेशभूषा नहि रहै। तऽ अहाँ बुझलियै? मने की हम सब दिन एके रहू, फटले साड़ी पहिरने रहू? पहिले हँ? कर्जा के खाउ देखे ने भरि है पेट। खाय लए नहि मना कर छी अहाँके, तऽ ने की बुझि गेलियै? हँ लेकिन जो अहाँके ओढ़न पहिरन देखै छी हँ। आ कर्जा सब सधबे बेर में हँ पाइए नहि है, पाइए नहि तऽ है। हिनका मने की सब दिन हम गोरहा चिपरी बैठ कऽ पाथू कि स्मार्टो बनू? हँ? ए, स्मार्ट लोक- बनला से काम लोक चले? खुश कर्जा वाला होइ पर कर्जा छै ई दे है चीज तब ना देख अहाँ कऽ। स्मार्ट बनू आ कर्जा। कुछ करू कर्जा सब पाइ लऽ कऽ जे कर्जा कहिया लेलियन पैसा हिनकर? बाप रे बाप, आँय? ई तऽ पचौनी भऽ गेलै। अहाँ पचबै वाला आदमी भऽ गेलियै। पचौनी भऽ गेलै? पचौनी पैसा- दवाइ होइ छै, है? हम नहि पचौनी छै, एहन बात नहि पचौनी बाजल नहि करू। छी, पाइ पचौनी नहि भेलियै अहाँ। तखन फेर? तखन फेर की अहाँ कहै छी हम आँय? नहि जानै छी कहिया लेलियै? ई कोन बात तरीका भेल अहाँके? सही में याद पारि देथुन, हम भूलि हे गेल छियै। भगवान, अहाँके 2020 में हमरा से पाइ लेलहुँ अहाँके कोरोना टाइम में। 2020 में अखन 26 आँय? चलै छै। 26 चलै, 6 वर्ष भऽ लगभग अहाँके पैसा के, अहाँ भूलि गेलियै? अच्छा आँय? ओ हँ, ओ वाला हँ, कहथुन। हँ, की आब कहै छथिन कहथुन। पैसा दियौ, पैसा घर पे जाइ छलियै अहाँके। पैसा अभी नहि छै। हँ तऽ घर पर जाइ छलखिन तऽ घर पर हम नहि छलियै, हम नैहर चलि गेल छलियै। हमरा बहिन के शादी छलै ने हँ। ताहिमे चलि गेल छलियै, तऽ कतऽसँ भेटबनि से कहत पहिले। अखन कनी देर मे एलियै हन ताहि सजल धजल छियै तऽ ई तऽ दोसरे बात सब बाजऽ लगै एहि छथिन दुआरे तऽ हमरा तऽ बाजलहुँ। सुनि कऽ आश्चर्य लागैया। सुनू ने, एहि दुआरे बाजलहुँ कि हँ। ओढ़े पहिरे में तऽ सब व्यवस्था अहाँ कऽ लै छियै, हँ। लेकिन पाइ वाला के पाइ नहि दै छियै। तऽ एगो चीज कहत, हिनकर कनिया दोसर के रुपैआ लै छनि, ई दोसर के रुपैआ किया लै लेतै रुपैआ? छथिन। रुपैआ वाला अपने आँय? छी, हम किया लेबै के दोसर रुपैआ? हम दोसर लै के दै छियै, छथिन? एक मदद दिना करै हम छियै दोसर। मेहमान जे दिन खाइत रात चखैत रात खाइत दिन, तऽ अखन की तऽ कहै छै? भगवान सब दिन घमंड एके रंग नहि करै देखाबै है। छथिन, सुन घमंड। नहि, घमंड नहि आँय? देखबै छियै, तखन? भगवान सबके दिन बदले है। ठीक है, रावण के घमंड तऽ रहबे नहि केलै आ मनुखक घमंड कोन ओते घमंड अम्मा छै? माय के खिस्सा हम नहि जानै छी। हमरा पैसा कखन देब से बोलू। पैसा अभी हँ। नहि छै। अभी बताउ क्या साल भऽ गेलै? 2 महीना में पैसा देबन, अभी नहि देबन। एक बेर डेट लै छियनि नाता पर जायब हमरा लेकिन तऽ अभी नहि छै। नाता पुरलत, नाता नहि मानल जाइ है ककरो। मतलब हम आ दोसर से तखन कर्जा पैसा लियै? देबन, नाता अभी पुरला नहि कर्जा देबन, लियै? बुझलखिन? हमर पैसा उचित पैसा दिअ ने। अखन नहि छै हे, तऽ कहाँ अहाँ से से भीख दियै? मांगै छी? ए, फेक! हट, भीख मांगै पैसा छै, देब भीख कि नहि मांगै छै, देब? फालतू बात नहि बाजै कर। धीरे धीरे कोन बजै से तऽ काली जैसे बिल्ली देख हरदम रास्ता अस्थिर। कट ए ना काली ओ ना बिल्ली ये हमरा रहता। एक्टिंग कऽ कऽ देखबैया, पैसा कवर नहि दैमे करैया। सन ओढ़ै काला पहिरै में आदमी लाजे कहाँ न होय के अहाँके? रहता? पैसा देबै लाज होय? यार, हमर दिमाग नहि खराब ए, हो, लाज तऽ दिमाग- अहाँके नहि होइया जे हमरा टोकै छी। लाज दू तऽ अहाँके अहाँके। नहि टोकै छोड़ि छी। दू अहाँके हैं? पैसा। हमरा हैत हम अपने दऽ आयब। है तऽ कहिया है? कहिया हैत? क्या वर्ष कहिया भऽ गेल? हैत? 2020 में? आब 20 क्या मे क्या साल कहै भऽ छै, गेलै? 30 में दऽ आयब। 30 में दऽ आयब। 30 में तऽ दुनिया खत्म भऽ जेतै 32 में। तऽ खतम कहिया अहाँ भऽ देबै जेतै, पाइ? तैयो पाइ दऽ कऽ अहाँके जायब। एहनो के भेलै? बुझलियै? पैसा दिअ चुपचाप। भाषण करू। भाषण करैया खाली आ बेसी जाउ। करब तऽ एते के पैसा लेलियै से देबे नहि केलियै, अहाँके कहाँ से दऽ ए, देब से छोड़ू पहिले ना, कहू। सीधा से घिने निकले ने टेढ़ करे पर है ए, तऽ तुरंत उंगलियो निकालि हमरा लेब अहाँ से काटऽ आबै छै, हम तुरंत सीधे छपाटि देबै, जादा आबि बाजब रहल तऽ छी। मुँह छना कऽ उखाड़ि लेब। जे पूछे मजा आबे ससुराल खूब आनंद भेट रहल। क्यों मेहमान जी, की हाल कतऽ चाल? जाइ छियै गाना गाबिते? अरे घूमे जा रहल छियै। कहाँ चलली? हम जा रहल छी खेती। हाँ तऽ की हमरा टोकि देली कोनो बात? हाँ बात है तब टोकलू है अहाँके। कहू ने। अरे मेहमान जी, ई गाँवमे अहाँ ठीक करै छियै? आँय? गाँवमे ई ठीक सब जे करै चाल छियै? ठीक करै छियै? हम कथी केलियै अहाँके? अहाँ जे साउस जर चक्कर जे चलि रहल है, ठीक करै छियै अहाँ? पागल भऽ गेलियै? गाँवमे पागल भऽ बदनामी गेलियै? नहि करू, आँय? गाँवके खराब नहि करू। जे होने से बाजै छै। बताउ तऽ कहाँ सास आ कहाँ दामाद? आँय? अच्छा, हाँ तऽ जे नहि देखलक है ना ओकरा कहबै। आँय, तऽ के कथी देखलकै रे? झूठ हाँ, हम फूस देखलहुँ, अफवाह उड़बै छै। आँय, ककरो कहियो तऽ एहन बात है तऽ की कहतै? हाँ तऽ पूरा शरम से तऽ गाँवमे मन ढिंढोरा ओहन पिटबे बात पर करब तऽ ना। मुड़ी गाँत के लोकके मरि जेबाक चाही, बुझलियै कि नहि? अपना घर पर काम नहीं है अहाँके? तऽ काम तऽ हेबे है, बुझलियै। 6 महीना से बैठल छी आ जाय नहीं छी घरे, हैं? ओ तऽ अब ई कहियो ना कि अहाँ सबके खराब लगा के हम 6 महीना खराब से जे किया? ससुराल खराब में तऽ छियै। पूरा गांव कहि रहल आँय? छी अहाँ। ए गाँव के की खराब कर रहल छियै? कह कह नहीं रहल छी। गाँव घर के मानी- सार छी तऽ हमरो सारे भेल, बुझलियै बुझलियै कि नहि? आब जे होने से मजाक करे ई ठीक कथी बात हम नहीं मानी है। मजाक करे छी ना, रियल बोले रहल छी। ए रियल के की बात है? आँय? देखू ई बताओ सब तो ने। जे होने से बात करे, हमरा घर वाली नहीं है, आँय? हम अपना सास से चक्कर चलायब। हाँ, कोन घरवाली के अहाँ अथी दै छियै ना तऽ उहे पता चलत ना। मान दान करै छियै दिमाग के घरवाली के। खराब कऽ देलक। घरवाली बताओ से झगड़ा करै छियै आ सास से प्रेम करै छियै ना। आहिरो बात आँय? हमर घर वाली है तऽ हम झगड़ा करी चाहे नहीं बोलै प्यार छी, नहीं करी, बोलै छी। ओहिसे तऽ अहाँके की जाइ है? आँय? की आ जाय ई गाँव बात कतौ- खराब होइए कह दै छी अहाँके देखा देखी से सब करतै, सबके बेटी दमाद रहतै। हाँ तऽ रहै दियौ ने, तऽ आब जकरा मन है तकरा तकरा तऽ अहाँ जैसन नहि, अहाँ जैसन दमाद नहि है केकरो कि यौ, सबसे कनि पर लाइन दिमाग से मारतै। ई आँय? सोचियौ कि कहाँ हमर घर वाली आ कहाँ हमर घर वाली के माय, फर्क देखियौ तो, आ कहियो दिमाग लागि सकै है एहन? तऽ अहाँ ओकरा बेटी से बियाह केलियै कि आब अहाँ सौसे पर चक्कर चलेबै? पगला गेलियै यौ। पगला गेलियै? हाँ। ओकरा बेटी से बियाह केने छी कि हम अपना जाइ सास छी से बियाह पूरा केने गाँव में कहै लेल। छी? गाँव में है झूठ फूस के अफवाह नहि उड़ाउ, बुझलियै ने? घर जाय जे नहि होने छियै, से बाजै बैठल छी। छियै माने घर- बेटी के धोखा दै छियै, आँय? ओ घर जेबै, अभी काम काज नहि भेट रहल है तऽ हम अपना घर कहियौ वाली ना के लऽ कि के जेबै। जब बियाह कऽ लेबै ना सास जरे तब जायब। अरे बा पगला गेलै सास जरे सास जरे केने छी। जेकरा नहीं मालूम है ना ओकरा कहबै। आ के कहलक ई बात? हम बात पकड़ कहलक लेबै, के? आँय? नेंगरा काका के खेत में नहीं देखलू है दुनू के कक्कर खेत है, कक्कर खेत रहे हम की जाने गेलियै? तऽ आ अहाँके कहिया की देखलियै? खेत माने खेत है हमर गाँव के, अहाँके की मालूम रहा? एहन बात कहियो कहबो नहि हाँ तऽ करब। हाँ आइ तऽ से जब सचेत पक- रहियै, हाँ जाने तब गेलियै? जाछू के पूरा गाँव में ढिंढोरा ए, पीट देब हम। पगला गेलियै हन की? कथी पगला गेलियै? जे होने से दमाद छी तऽ दमाद हम जाके कहली रहो। नहीं कि नहीं चक्कर है, नहीं झूठे चक्कर। के चक्कर है, गांव में नहीं प्रचार करब, गांव में नहीं प्रचार करब। चक्कर है ना तऽ पता चल जायत, जाओ। हाँ तऽ हाँ, भाभी। की आउ ने, बैसू ने, बैसू। अरे बैसब की, अहाँ बहुत खुश लगै छी आइकाल्हि, देखै छी एकदम। देखियौ हम खुश छी तऽ अहाँके जलन होइए की? जलन नहि होइ, हाँ दिल के सुकून मिले। तऽ खुश छी तऽ देखियौ अहाँ सब दिन के रंग रसिया देव रहिए गेली। रहिए गेलियै। हाँ। लेकिन कुछ कुछ आरो जे अहाँ गुल खिलबै छियै नहि से बुझली? कनि मजा नहि आबै। नहि बुझली की? नहि बुझलियै। कहू ने। दामाद होइ है बेटा दाखिल होइ है ने? हाँ आँय? माना के ऊपर छी, कियाकि उ तऽ दोसर के बेटा होइ छै ना। दिल धक धकबो करे है। हमरा दिल किया दा, हमर दिल तऽ सब दिन धक धकाइए। जमाए के साथे गुल जे खिलेबै तऽ समाज में चले दे। देखियौ उल्टा भाभी देखियौ, उल्टा सुल्टा हाँ, मजाक उल्टा नहि नहि करू। देखियौ। देखियौ बड़ा बुआ, उल्टा सुन लिअ। सुल्टा मजाक हमरा नहि पसंद उल्टा सीधा नहि पड़ैए। करै छी, अहाँ दिल से पुछियौ हकीकत है या गलत, हम झूठ बजै छी? अहाँ कहऽ की चाहै छी? हम दमाद से फंसल छियै? अहाँके की मतलब हम दमाद से फंसल छियै? देखियौ हमरा कहीं कहीं पता लागि रहल है ई बात के। ए अहाँके हम नहि आँखि से पता नहि चलैए। देखलियै हन। आइना देखियौ, ईमानदारी हाँ से तऽ सुन लिअ। आँख से नहि देखलियै। देखियौ, सुन लिअ। सुनू सुनू, हाँ। आँख से नहि देखलियै तऽ अहाँ अपना आँख पर भरोसा करू, बुझली? केना भरोसा करियै? झूठ बजौ की? झूठ बजै की? झूठ तऽ बजै अहाँ हमर लो। मालिक छी? हम अपना मालिक नहि दामाद सुन- से बतियैयै, बेटा से बतियैयै, दुनिया से बतियै, तऽ अहाँ कोन हमरा होइ छी टोकऽ वाला? बेटी के जिंदगी बर्बाद नहि करियौ। जिंदगी अहाँ। बर हम बर्बाद नहि करै करै छी कि छी। आबाद करै छी हम बुझबै ना। देखियौ आ गांव के सोसाइटी भी खराब होते कल बाप एक रे बाप, दूसरे गाँव के के तऽ बड़का मानजन बेटी छियै, जमाए जे गाँव के रहतै। तऽ बड़का मानजन छियै, हमरा लूर नहि सिखाउ से कहि दै छी। भाभी देखियौ हम प्रेम से अहाँके समझाबै लए जे घर बसै दियौ। अहाँ हमर सएह छी जे प्रेम से सिखायब? घर अपने घर अपने में आगि नहि लगैयौ, अपने घर बर्बाद नहि घर। करियौ अहाँ, बुझि गेलियै? समझ है, दामाद हमर छी, साउस हम छियै, तऽ अहाँके किया तीस मारऽ लागल यौ? टीस नहि मारतै? आँ? एहि गाँव में हमरा टीस नहि मारतै? एहि गाँव काल्हि में कोनो रहै गलत कदम छै। उठेबै तऽ काल्हि की तैं। कहतै एहि गाँव में फना, बाप रे बाप ई तऽ जमाइये के साथे जे है से गुल खिला रहल हाँ खिलाबै छी। बाप रे। खिलाबै छी गुल, कोनो बहक पता बाजा वाला कोन? हम बाजे हमर वाला, हम जमाइ बाजे वाला। हमर गाँव के आदमी जमाइ छी, हम नहि हाँ, बाजबै। गाँव वाला हट। गाँव वाला हमर खर्ची उठाबै या? खर्ची उठाबै नहि उठाबै। हमरा बेटी के बेटी बियाह के- जे नहि होइत रहै तऽ कोनो बहक पोता पोती कहाँ आयल? दोगला चुंगला अहूँ बियाह भरुआ कऽ लिअ सब। हैं? आँय? अहूँ बियाह कऽ लिअ। हाँ करब। करब करब, जरा सा भी शर्म हमरा विचार जहिया नहि। मन भऽ जाय तहिया करब। शर्म न है आँय? कोनो कदम में हाँ, लोक सुनत। अहाँके शर्म अखन तऽ नहि। दुइये चारि गोटा के मालूम भऽ अहाँके मालूमे भऽ जेतै तऽ हमरा पूरा- की बिगड़ऽ वाला छी? अरे की बिगड़तै, मालूमे भऽ जेतै हे? तऽ हमरा की बिगड़ऽ वाला छी? करखा चूना लगा के ए। आ गधा पर बैठा के आ बस विदा कऽ दे। जाओ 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 जाओ, जाओ, ई जेहो कर- ई ख्याली पुआ नहीं कहियो मिलऽ वाला अच्छा, ये। ई बताओ, हाँ। 5-7 साल मरदा भेलै भैया के हाँ। आ तब अहाँ ई जे करै छी? हाँ जे हुनका करै छी हम मरलो- नीके करै छी। जाउ हमरा अंगना से अरे भागू। हुनको कनि पैठ हुए दियौ आ कम से कम ई सब- पैठ हुआ दे। हैं? मरल घोड़ा घास नहीं खाइ छै, नहि उ खाइ तऽ चलि गेलै हाँ। आ हम की अहाँ करब? गुल खिलबैत रहू। हम भरल अहाँ जवानी गुल में कतऽ खिलबाउ। जाउ? भरल जवानी में कतऽ जाउ? न कहै छी। अहाँ अहाँ बियाह कऽ राखब उधर हमरा जाउ। अपना घर में? हैं? अहाँ अपना शर्म घर में नहि होयत राखब कोनो हमरा? कदम में? मौगी छोड़ के राखब हमरा? तऽ प्यार प्रेम करे प्यार चक्कर करै छै चलाबै छै आँय ओहिना देह जरैत रहतै ओहिना सैया जरतै छलियै कन मूँग खेत, मूँग तऽ बाउ भऽ गेलै। होतै आब दमाद खाली के बकरी चाल। छकरी पर ध्यान दै पड़े। बोरा काका हो। हाँ बुआ, की हाल छै? ठीक है। अरे मूँग बाउ करबै गेल छलियै, बुझलिही? बाउ तऽ भऽ गेलो। हाँ। बस फ्री छौ आब खेती से। अरे हम तोरो सबके खोजे छलौ। की? ई जे ललिया काकी है, ओकर हाँ। दमाद देखे छै, दुनू में चक्कर है। अरे बात ओहे तऽ हम तूहो- देखलियै तऽ ओकर दमाद के कहलियै तऽ हमरे से लड़े लगलै, मारि पीट करे छलै। के? ओकर दमाद कहै कि हम साउस से करबै अथी फंसबै। अरे भलबंसी के काम हो तऽ सुधरि जो, हमरा तऽ भेटे नहि भेलै हन, नहि तऽ टांग हाथ छोड़ा देबो बढ़िया से। ओहे तऽ कहलियै कि तू सब जाके कहू, अरे समझाऊ। मालूम हमरो भेलै, हमरा घरो पर गेल छलियै तऽ हमरा कहै छै नहि एहन- हम तऽ देखलियै हो, हम तऽ आँखि से आँखि से देखलियै। तू? हाँ, दुनू के नैन मनरक्का करैत, डांस करैत। बाप रे, डांस करे? तऽ नेंगरा काका के खेती में देखलियै। ई तऽ युग में भूर कऽ देतो रे कलुआ रे। तऽ ओहे कहे लागली हैं? तऽ कहे कि हमरे से ले लेलक। ए? हैं? ई तऽ समाजे खराब कर, समाजे गंदा कर रहल तब ई। बेजाय वो अब माने घरवाली से नहीं मेल मिलाप करे, आ ई साउस से खाली मेल मिलाप करे हैं। बाप रे, जुल्म के सवाल है। हम तऽ कहलियै कि शायद ओहिना तऽ कुछ कहऽ है, लेकिन आब तऽ हमरा पूरा विश्वास भऽ गेल हमरा। हाँ तऽ हम तू कहली तऽ। हाँ तऽ हम तऽ गवाहियो देबो, पंच एकरा पंचायत बैठावा, नहीं तऽ पूरा गांव से ई तऽ घर गाँव खराब कर दो ओकरा। एकरा की कयल जाय से बता। गांव समाज खराब होय ना। गाँव हो। समाज खराब। एकरा देखला से दोसरा दोसर के बेटी दबा देना करते। करते नहीं तऽ आब ई साला केना ई बैस छुछुन ना रही रे। लाली ई काकी कुटुम्बा के गला- केहन चाल है से मुसमात अरे, होके केना दमाद कहाँ जरे फंस साते गेलै। साल तऽ आँय? मरलो भेलै रे, बुझतियै कि बेसी दिन भेल हेतै। आँय? मुसमात होके केना दमाद से फंस गेलै। अरे ठीक है, एकरा ठीक है कोनो- काका, हम जाइ अच्छा, छियौ। तू जो। जाइ छियौ हम- तऽ पूरे गांव में हम शोर कऽ ठीक देबै। है, हम देखै छियै। हमर बेटी रहै छै अङ्गनामे तऽ हमरा ने देह थर थर कँपैत रहै। एखन अङ्गना घर कऽ लै छी। देखियौ देखियौ देखियौ, अहाँ एना किया करैत रहै छी? हम तुम्हें इतना प्यार प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। वाह वाह, बहुत नीक, बहुत नीक। लोग तऽ एहन याद करैया अहाँ दुनू के, है ना, जे हमरा रोड नहि चलऽ दैया। कहै ला की चाहै छी अहाँ? और आँय? हम तऽ ओकरासँ लड़ि लेलियै ई सोचि आब कऽ देखहक। जे हमरा सैं के बारे में और हमरा माय के बारे में कलंक चढ़ा रहल छै, लेकिन सच्चाई ज्यादा देर तक ने इंसान के नजर से छुपै नहि छै। ये अहाँ गलत सोच रहल छियै। सामने एबे ओनाहिते करै हम जे है ना सासू माँ के साथ ओनाहिते कहि रहल छलियै हंसी मजाक, बुझलियै? अहाँ गलत सोचै छियै। कियाकि अहाँके सरहोज छी ना, है ना? हंसी मजाक तऽ सरहोज के साथ होइते रहै छै। तऽ अहाँ की सोचै छियै, हम फसल छियै? आँय? माय, ओ तऽ हमर से छी, अनकर जनमल छी, है ना? ओकरा तऽ हम अभी कुछ नहि कहि सकै छी, लेकिन तू तऽ माय छलही ने। तू तऽ अपना कोखिसँ हमरा जन्म देने छलही, पोसि पालि कऽ तू अपना हाथसँ हमरा बड़ा केने छलही। ये ज्यादा तू आमा अपना पति यही नहीं करना। हाथ से ने हमर मांग सजबेने रहिए ना, लेकिन हम सपनों में नहीं सोचने रहिए कि जे हमर माय एहि किरदार के निकलते। दुनिया में अगर इंसान भरोसा करे छै ने केकरो पर, ओ सबसे पहला माय होइ छै, है ना? जेकर दर्जा भगवानो से ऊंचा देल गेल छै। देखी सनिचरी, कब केना की भऽ गेलै हमरा बुझेबे नहि सही करै, बात कहली। लेकिन बात एते आगाँ बढ़ि गेल छै कि हम मेहमानके बिना रहिए नहि सकै छी। आ हमहूँ एकरा बिना नहि रहि सकै छियै, बुझलियै? आब जब जानिए गेलियै तऽ बुझि लिअ, हम एक पल नहि एकरा बिना, अहाँके छोड़ि देब लेकिन हम एकरा नहि छोड़ि सकै छी। बुझी बुझलियै तऽ ने? दूगो जिसमे एकटा जान बनि गेल छी हम दुनू, जब जानिए गेली। दूगो जिस्म एगो जान बनि गेलै हमरा नजर के सामने, लेकिन एही घर में रहला के बावजूदो हम एते आँखि मुनि कऽ तोरा सब पर भरोसा केने रहियै जे हमरा पता तक नहि चललै। सही कहै छै, बिना आगि लगने धुआं नहि उठै छै ने। हम कभी सोचने भी नहीं रहिए कि जे तू दुनू मिल कऽ यहाँ तक पहुँच जेबही, गुल खिलेबी, है ना? हर सीमा हर हदे पार कर देबी। कोई बात नहीं, हमर जिंदगी तऽ नरक बने गेलै, ई बात हम दुनिया के कहियो नहीं सकै छियै। एक तरफ से छै, एक तरफ मैं छै। तोहर छै। तऽ अखनी पूरा समय बचल छौ, तू तऽ दोसरो कऽ लेबे, लेकिन हम और कहीं दोसर जगह नहीं कऽ सकै छी ने। जब तोरा करैये के रहो, जब तोरा अपन दुनिया सवारैये के रहो, तो ये बात कम से कम एक बेर हमरा कहते रहे। तोरा कहीं खोज के हम कह दितियो रहे, कम से कम हमर घर तो नहीं उजाड़ते रहे। तू एक बेर सोचते रहे प्रेम जाय अपन जिंदगी तो तू बसा ले ले, लेकिन तोरा नजर के सामने तोरे बेटी के दुनिया उजड़ गेलो। ई प्रेम हम दमाद से करै छियै तऽ हम दोसर तेसर से बियाह बियाह के शौक प्रेम हमरा नहीं देखल लागल। जाए है कि ककरा से प्रेम होइया ककरा से की होइया, लेकिन बुझलियै ना? प्रेम में एते अंधा भी नहीं होय के चाही जे आदमी अपन ना रिश्ता भूल जेते जे केकरा साथे हम गलत और सही कर रहल छियै। हाय दिन से ना मैं शब्द पर से भी भरोसा उठ गेले। कोई बेटी अपना मैं पर भरोसा नहीं करते, कोई बेटी अपना मैं के ऊपर अपना सह के नहीं छोड़ते, है ना? अगर मैं के भी पास रहते ना तो हमेशा वो जागरूकता भ के रहते, नहीं तो न जाने ओकरो दुनिया हमरे जता जगता उजड़ जेते। लेकिन तू गलत नहीं केला, ठीक ना? अगर एक दूसरे के तू पसंदे करे छी ना, कोई बात नहीं। फसरी उसरी लगबै गेल की? लगा लेते तऽ ऐसे को तऽ ओते तऽ हमरा फर्क नहि है ओकरा, ओनाहितो हमरा टेंशन नहि होइत रहै, बुझलियै? टेंशन होइ छौ ना, ले लेता ही ना मैं के सुनो। हाँ, प्यार करै छी हम, ओकरा से शादी कऽ सकै छी आराम से। हाँ कर, वैसे भी तोरा सन के कमीना कुत्ता के पास रहला से ना हमरा घर फायदे छै, है ना? हमरे घर में रह के तू हमरे पीछ पे खंजर मारि। तंगो आबि गेल छलियै अहाँ से। हाँ ठीक छै, जो। तोरा से बात तंग आब हम आबि गेली, घिन लगैया। ले आब तऽ भऽ गेलही, आब साउस ने आब तोहर बहू भेलौ ना। ले आ निकल, ले आ। निकलब। निकल, कहाँ नहीं निकलबी? ई जथा ई जमीन हमरा बाप के छी, है ना? और एते अधिकार छै समाज में ना, कानून में कोई बात नहीं। जे हम जो चलू हम हमरे अकेले एठन जी लेबै, जो। चल।